अलबत्ते डगर चलथि मुदा सत्ते। इहो काका काकी अलबत्ते डगर चलथि मुदा सत्ते। पोखर हो या हो खत्ते डगर धरथि मुदा सत्ते। इहो काका काकी अलबत्ते डगर चलथि मुदा सत्ते। इहो काका काकी अलबत्ते डगर चलथि मुदा सत्ते। कहूँ मन के धरन माहे गौरी के आंगन मा नहीं जेवन नहीं जेवन। यो गौरी के भोला भोजन में की बना दिया? क्या घर में किछ नहीं है? सब किछ है तैं पूछे छी। धर जाओ ई आई भोर से हमरा हिचकी परेशान केले जरलाहा के किए ते चर्चा कर रहल से नहीं जाए। अच्छा ठीक है तो तुलसी फूलक चाउर के भात बना लिया आ आमिल देल राहरिक दालि आ तै पर से आलू कोबी कटहर केरा देल कस्तूरी मेथी शिमला मिर्च सब मिलायल आ हींग से छौंकल डालना बना लिया आ भाटा अदौरी बना ले आ तकर बाद किछ चरौरी भरौरी आ तिलकोरक तरुआ खमहौरक तरुआ हाँ ई सब बना के किछ भुजिया तुजिया बना ले। जाओ कार चल गौरी आर किछ आर आर आ तहन एकटा काज करो से किछ पापड़ छानि लेब आ किछ जे छै से और कोनो विशेष परिकार हुए से संग आ बकैन महिषीक दूधक पौरल नवका मटकूर में सजनी दही ओ चला देबै तू छका छकी संगे काज काटि लेब तू कट काटि लेब हम। कहलक जे दुख काटि लेब घर भुजी भांग ने आ बीबी पारे चूड़ा। ऐ यौ अहाँ के गढ़वार मौगी जकाँ जी क्या न लड़ लड़ करैया? हमरा के लड़ लड़ करत ये? अहीं कहलहुँ हैं जे अपन फरमाइश बाजू तऽ हम अपन फरमाइश सुना देलहुँ। ऐ यौ अहाँ की समधियाना आयल बुझै छी अपना आप के आ कि सासुर बुझि रहल छी जे एते लंबा फरमाइश कऽ देलहुँ हमरा? सासुरक लोग सब दरिद्र छिम्बर सब की जाना गेले जमा के सत्कार हाँ? ओ बिलटौआ सब तऽ अपने दरिद्र छिम्बर दिन तऽ अहाँ हमर खराब कऽ देलहुँ ने भोरे भोरे हमर नैहर के दूसि कऽ। अपना कुल खुट में कोनो एकोटा घर देखै छियै हमरा नैहर सन चलनी दुसलन सूप के जकरा अपने शास्त्र छै। दू सब नहीं हैं? पछला बेर गेल रही जहन हम सासुर तो वो कोटा वाला एतेक बर्दक अठौरी सन सन मोटका चाउरक महकौआ भात आ सड़ल आलू के दुफक्का झोर सेहो काचे वएह परिस के खुएने रहे। तो ओहि सासुर के हम नहीं कहबै जे एहिसँ बेसी खराब के तरह चिमेर भऽ सकैया। सासुर के बात करी तो भेल भानस पर जेबै तऽ एहने ने भोजन भेटत। ओ तऽ अहाँ ओ सब अपना ले दालि भात आलू सना बनेने रहथिन ओहि दिन। ओ तऽ अहाँ गेलियन तऽ हाय हाय ओ आलू परोड़ के तरकारी कहुना के बना देलन। ताहिमे हुनकर धोखा देबै? परोड़ तऽ नीक लोक जकाँ गायबे रहे सबटा दुपक्का आलू रहे छिटकल बात करे छै। जहाँ आगू में आयल वो चाउरक भात भभक गेल तेना के भभक उठल जे भेल जे जो घर से खा आयल छी से ओहिठने बोकरि दिए। छी छी जेना अपने केहन महाराजा खानदानक लोक छथि। हम जहन अपना नैहर से सासुर एलहुँ तऽ 10 बरखक बच्चा सबके अहिना देखलिए गानि पर एकटा धरियो नहि देखलिए। ओ तऽ हम अपना नैहरक साँठक बक्सा में से साया के कपड़ा निकालि निकालि कऽ आ डोरिया पैंट सी कऽ देलिए दियर सबके पहिरा आ फ्राक सी कऽ ननैद सबके पहिरा देलियन। आ हमरा गुस्सा चलला है नैहर के। काल कहै छै हमर माय बाप सब तऽ हमरा खाली जन्मे दऽ कऽ छोड़ि देलक। धन रानी महारानी एहि घर एली जे हमरा सबके देह पर वस्त्रो पड़ल है बेसी जमौटी नहीं दिया। जा तू बाप अपन भानस बनाओगा। भऽ गेल भानस। जे हमरा एहन ओल सन सन बोल कहत ओकरा हम 7 परिकार बना के खुएबै, लोल नहि धिपा के दागि देबै। जखन अहाँ बुझै छियै जे हमरा सासुर के लोग फुटनी आँखि नहि सोहाइया तऽ ओकर चर्चे किया कऽ लै छियै हमरा लगमे? हम कतऽ चर्चा केलहुँ यौ? हम तऽ सासुरक सचारक गप केने रही, तऽ अहाँ ओहि पर हमर नैहर के क्या उकटि देलियै? अहाँ पर की हरहरी बज्जर खसा देने ओ सब की? ए, हमरा जर रोइयो विघ्न करत तऽ ओकरा मुरैयक साग के जकाँ मुड़ी ने मचोड़ि कऽ राखि देबै। बात करै छथि तऽ ओ सब की छोड़ि देत? ओ जमाना नहि छै आब जे संबंधक मर्यादा ले ओ सब चुप रहि जायत। अहाँ एक करबै तऽ ओ 4 करत। ए, दुनिया में एखनो संबंधक मर्यादा बचल छै, मुदा भगवान बचाबैत ओहि जरलाहा बिलटौआ खानदानक लोक सबके जे अहाँके सासुरक लोक सब है। ओ सब की जाना गेलै संबंधक मर्यादा बिलटौआ। हे दिनकर दीनानाथ, आब एहि घर वाला संगे हमर निर्वाह नहीं है, हमरा उठा लिया, आब नहीं जी सकब हम। हैं? अहाँ सन सन नारी सबसँ आब नरको में जमराज त्रस्त छथि। तऽ जगह रहतै तहने उठा कऽ लऽ जेता। हे, अहाँके नहि टोकै छी हम, चलि जाउ ओतऽसँ, नहि तऽ आइ हम अपन कपार फोड़ि लेब आ नहि तऽ अहींके फोड़ि देब। एहि खानदानक लोक सबसँ अधला छोड़ि कऽ नीक उम्मीदो नहि कऽ सकै छी हम। हम अहाँके देखाइए दै छी अधला बनि कऽ केहन होइ छै, से हम आइ अहाँके देखाइए दै छी। थमू। आइ तोहर मुनी के हम चूड़ के भुरकुस्सा बनाइए देबो। शांत देवी, शांत शांत शांत, ये काली मैया शांत भऽ जाओ ये। नहीं, जहाँ तू हमरा नट्टीन बनाइए देले हमन सा, तो हम नीके से नट्टीन बन जेबो। ये आ क्या नट्टीन है ये? ये नट्टीन है ते आगे तो सुन। नहीं नहीं, उड़रा उड़ी छी ना हम, उड़रा उड़ी खानदानक छी ना हम। अरे ये आगे खानदान बड़ नीक है। आगा माफ कर दियो, सब फूस बात कर लो, हम फूस कर लो है ये, हम फूस कर लो। एखने एखने एतेक आरोप हैं? दुर्गा रूप धरते सब फूस हैं? ये लो, ये दोसर कारण छले, दोसर कारण छले। कहीं शांत भइयो, कहीं शांत भऽ जाओ, कहीं शांत भऽ जाओ। नहीं ये बैठ जाओ, बैठ जाओ। हम एती काल जैन बुझ कऽ सबटा फूसि बजलहुँ हँ, एकोटा गप सत्य नहि बजलहुँ हँ। क्या रहत अहाँ खानदान के लोक सब? से क्या हम अहाँके बहू छी कि भौजी? क्या बात करै छियै ये? अहाँ हमर प्राण प्रिय छी, हमर जानो से बढ़ि कऽ छी। हम अहाँके अधला किया सोचब? हम अहाँके अधला नहि सोचि सकै छी। तहन एती काल जे बजै छलहुँ हेँ से अपना मुँह से बजै छलहुँ कि गारि से? से तऽ हम मुँहे से बजै छलहुँ ये। ओ मुँह गरड़ कऽ खसि किया नहि पड़ल हैं जेहन बात बजलहुँ? एहि दुआरे नहि खसल जे एहूमे अहाँके भलाइए छल। यौ, हम अहाँके प्रेम से पूछऽ एलहुँ जे की भानस बना दिअ, आ अहाँ हमर नैहर के उपटऽ लगलहुँ। एहिमे की नैहर, ई की भलाई रहे? एहिमे ई भलाई रहे जे जखन अहाँ आयल रही हमरा भोजन दऽ पूछऽ तऽ अहाँके बड़ जोर से हिचकी उठल छल। हम अहाँके ध्यान विकेंद्रित करबा लेल फूसि पर फीस बजैत रहलहुँ, ताहिसँ अहाँके हिचकी तऽ टूटि गेल, मुदा मुदा कथी? मुदा हमर अपने जान संकट में पड़ि गेल। तऽ एहन टोटमा सीखने किया छी? एहि दुआरे जे जखन अहाँके एकर बाद मुस्कान देखै छी तो मुस्कान हमर सबटा कष्ट हरि लैया। एहि मुस्कान देखै ला तहन भोगू। एकटा बात कहू? की? अहाँ जखन तमसा कऽ हँसै छियै तऽ मुस्की मे गजब के करामत के स्वरूप रहैया, से हमरा बड़ नीक लगैया। तखन एक बेर फेरो तमसा जाइ छी पहिने। नहि, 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 नहि। झनके काका रुसनी काकी पहले झगड़ाट नामेनी। रूसा फूल या बौसा बौसी, खोज पुछारी प्रेम पुजारी, नछन कैचा खेत पथारी, तैयो दोनों भोग विलासी। प्रेम पुजारी लीला धारी, स्नेह दोनों में उपरा उपरी। दुनियादारी बड़ व्यवहारी, करनी धरनी अलबत्ते।